रातिमे नाच देख लेली से अखनी तकलीफ बुझाइ है, आँखि मिरचाइ जकाँ लहरे है। ये आँय? लू तो जाओ तो तक घरे। कतऽ? घरे। अहाँ गाम पर? हाँ। कथी ला? जाओ ना, कनी भौजी के काम है यहाँ से। हाँ। आ उ बाबू के पैसा दे देबै, किस्ता बुझाबऽ के है। किस्ता तो नहीं रुकते ना, टाइमे पर चाही पैसा ना। तऽ अपने घर में का पैसा देनाइ जरूरी छै, ओकरा लग नहीं पैसा? हमार पैसा है ना, अपन पैसा दै छी ना। लो, बाबू के दे देबै। लू बैग, जाओ जल्दी। कहली आइ नहि जेतै तऽ नहि होइतै। कैला जाओ, बरू बेसी लेट भऽ जेतै, ओतै रहब, नहीं आयब घरे। हेतै तऽ लोक आब हम कथी कहू अहाँके। जाओ। अच्छा हेतै, टुआ के कनि जुत्ता के। भैया, कतऽ जाइ छह? आबै छी कनि ससुरारि सँ। ससुरारि से? आ देखै छी भौजाइ कहे किस्ता कटवा दे देलकै अपने घर में से चट से निकालि कऽ। जेबै ने? आइ जाइके जरूरी है? तऽ जेतै ने काम है तऽ बड़ फटफट बजै छी। जाइ छी, छोड़ि दियौ ने। कैला अहाँ ओकरा पर ओना बजै छी? हमरा पर बाजू, लेकिन ओकरा पर नहि कतहु बाजू, नहि तऽ फेरो ठीक नहि जाओ ना जल्दी, गाड़िए छूट जेतै ओकर। जाइ छी। चल। हाँ बाबा। कथी के घमर्थन कर रहल छै आरो? ससुरारि जाइ छियै। चौधरी, लोग पबनी तिहार में घरे रहे छै कि ससुराल तू कथी ले जाइ छी? हौ बुढ़बा, हमरा ससुर के किस्ता बुझाबो के काल्हि 8 बजे के टाइम, 8 बजे के टाइम है। हाँ। 8 बजे के टाइम है। ए हेलो छोटा साला, शंकर के ठीका तू ही लऽ के बैठल छी। जाइ छी ने बाबा, बेसी फटर फटर नहीं बाजौ। ए फटर फटर तू ना लोल नहीं पटकाबा। छोड़ि ओने दे दा। व्यवस्था कऽ देतै ने ऊ। तू केना दाँत पीछे जा। ए ले घरे वाली के चीज चले होते, कथी हम कहब? भाई के जे रोकै छल, जे तोरा रोकला से रोका देतौ। तोहर भाई हो लेकिन हमर साई, हमरे बात चलते है ना। ओकरा केला डटने छ? केला ओकरा डटने छ तू? आ एकरा बीच में भऽ गेल रहतै फट फट। ओकरा के गाल मुंह तोर बात चले ह। अपन बेसी मुँह चुप कर। बाबा हो, काल्हि राखी बंधन छै ग। अच्छा तू टेंशन नहीं लेते यार, छोड़ा चलि लेते। अब कथी करबी? देखै छी हरा के बेटी है, कते हेहर के बेटी, कते समझलियै तैयो छोड़ा के पठा देलकै, तऽ हम कथी करियै? लेट भेलै, जल्दी लाउ ने। ओहिने आके लेट होइत रही। लियो, 4000 रुपया लियो। कहै छै 5000 ले तऽ 4000 दे। हाँ तऽ 4000 छै तऽ कथी भऽ जेतै? भऽ जेतै, दऽ ने। नहि होतै, लाउ 5000। माय गे, ठीक छै सारा दुआ, तू ओतै जा कऽ रहि जिये, नहि आबिह तऽ। ले पकड़, 2000 रुपया छै, की कहै छै, 1000 रुपया हमरा वापस कर दे। कम में बेसी भीड़ पड़ल नहि। आइ के बाद 1 रुपया नहि पबनी में सटा देबो हम। हाँ हाँ, नहीं सटा दिया, हमहूँ देखै छियौ तोरा से लए कऽ देखा देबो। लऽ लिहा, देखा दै छियौ। देखा दै छियौ हम। अही बात पड़ल। आ ओ नहीं रहि जिये, नहीं आइए घुरि के, बुझलियै? कथी? जो। तू हमर गार्जियन छै, जएह कहबै सएह करबै। हाँ जो ना, गार्जियन नहीं छौ ता जो 56 प्रकार बहिन बना के रखने तो ठुसिया देबे करतै। हाँ दे तू, जो ना देखो। गेल तऽ रहियौ ससुराल, तोहर बहिन छानि छानि कऽ देने रहौ खाइ लए, सेहो देखने रहियौ। हाँ तो हमार बहिन पढ़े वाला विद्यार्थी जो कथा। हाँ। छान छान के देते खाइ ला, तोहर बहिन लोल पका देतो। जो ना, लेट कर कर देलो भैया। हाँ। गप सप करते एलिए, बहुते आदमी रास्ता में मिल गेलै। हाँ। ओ फुदना के बेटी ने हँ। हाँ। ओहो जाइ छलै अपना भाई के राखी बन्हले, ओहो मिल गेलै रास्ते में, कहलकै, हमर भैया घरे पर। खाना सैटा लाओ। राखी के धागा में बहिना के प्यार बनल रही भैया जिंदगी तोहार। बाप रे, गीत है रे भऽ गेलै। नहीं नहीं, तऽ गीत गाबै में बड़ तेज है। मामा, गोर लगे। ए, मेहमान यौ। हाँ। यहाँ छियै ने? हम खाना लगबै लवली के छी। लवली के मेजमा। हम नहि कोनो चिन्है छियै। नहि, बियाह तऽ बियाह में नहि आयल छलियै ने ते। तऽ मामा, हाँ। कैला आयल छलियै अखनी? वो अहाँके नहि मालूम है दिन कोन है? रक्षाबंधन के दिन है, देखै छियै राखी बन्हले छलियै बहिन से। अच्छा एकटा बात बताउ तऽ मेहमान। हाँ। अहाँ ये कथी करै छियै? अहाँके बहिन नहि है की? ए की कहू मामा, बहिन नहीं है कोनो है बहिन की। अब कल के लवली से बोलू, बाबू के बोलू, 8 बजे के समय है कि किस्ता बुझाबऽ के, ते लागी भागल भागल चलि एलियै ग। मेजमान, कम से कम अहाँके बुझऽ पड़ै छै ने। ओना तऽ ई राखी छियै, साधारण रूप में देखियौ तऽ धागा छियै, लेकिन भाई बहिन के जे प्यार होइ छै ने, ओकर अटूट बंधन छियै ई। मेहमान बाबू ठीके कहैया, बुझलियै कि ना? ई रक्षा बंधन ना एकटा भाय बहिन खातिर खास होइ छै। आइ दिन बहुत खास छै, बुझलियै? देखै छियै हम कते दूर से एलियै यऽ। बात ठीके कहै छी माय। तब हमरा बहिन हमरा कहै छलै, रोकै छलै से भैया नहि जा, इशारा दै छलै, लेकिन हम ओते बुझ नहि सकलियै आ एक शब्द भी बाजऽ दै के अहाँके बेटी हमरा बहिन के पता है। आ ताहि लए हम कतहु कहि दै छियै तऽ हमरो पर भड़कऽ लगै है। घर ने बूढ़ बाबा है, ओकरो नहीं बजऽ दै एक बोली। आ भैया सुनो ना, खाना बना दन चा, तू खाना खा ला पहिले सब। नहीं नहीं, ताल चल जेबै। कते बड़का मूर्ख छी हम, हमर घर में बहिन रहते हुए हम ससुराल में कथी करै छी। हाथ धोय आब कल पर हम खाना लगबै छियै। कथी भेलै मामा? देखी तो खाना लग, खाना लगा दै छियै। नहीं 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 my, हम आब एक सेकंड नहीं रुकब। ओतऽ हमर बहिन होते उपासे होते, भूखे मरैत होते, कनैत होते। ये मामा जाइ खुश छी। रहो, खुश रहो। मामा ला ले। हाँ लिअ। अहूँ लै बाबूजी। एक और दऽ ने दियौ। छोड़ि दियौ नहीं बाबूजी लता ले। अहो ते जाओ देख, भूखे चल गेलै मेहमाने को, आज पर फुटा नहीं कहलकै खाइ ले। कैले तो मन छोट केने छै दैया, नहीं कर ना खचकी। देख देखी दे, देखी दे, लोर सो जमा चुबा लेलकै। बाबा सब साथी अपन अपन भाई के राखी बांधि देलकै, हमी ने अपन भैया के राखी बांधलिए। भैयो के नहीं रहे हमरा पर सुरता, खाली बहू के बात पर चल जाए अपन नहीं रहे। ऊ त कथी कहियो, ई डकनिए हेतै कोनो जोगाड़ लगे ने, हमरा लग पूरे लगे 100% एकरे पर शंका। बोकर बोकर के काना दी रो साई जरा तेने बैठल थरिया लके मिठाई ऊ लके। लेकिन आब बड ओवर बजै छ। तो बाजते नहीं, एकरा कथी होय है? जेना जे लोल पटपटे पर त जक्का ठंगा मने जम्मा लोल। जकरा मार खाया त नहीं आयल छी, हमरा बाप के कमाई नहीं खाय हाँ। छियै। आ बेसी जे बुढ़वा बजली ना त जे जे कान में के मुंह में से ठूसै छी ना, उहो बंद कर देबै हम, तेहन छियै। आरो तोरी भाला नहीं करू ना पति, नहीं कर ना आबै छै त छौड़ा। बड़का गलती कऽ लेली। रुकबै तऽ लेट भए जेतै, आइ रुकबो नहि करबै आइ। नहीं कर ना, आई हरा शंख बेटी के फोनो करे ला कहबै त थोड़ी ने करतै छौड़ा के फोन। पहिला करबै से काम से गेलै बुझली, अतः ई नौटंकी करे लागी घर में रह दितियै कहाँ दूर। नौटंकी के ना है, ई तो भाई कथी? बहिन के एहन बड़ा छै, साल भरि में आबै छै, साई आ तोरा बनेतै। नौटंकी बुझा रहल है। साई बनेतै भाई के साई है। धागा के ला बने मल्ले फेर कहलौ ना। हाँ तू अस्सी केने जा रहल छै, एकटा बात तू ख्याल कर ले। बचै देता। बेसी जब पता लगे ना मुंह में ना लाठी ठोक मार तनी त हम। हो चलि एली, किला हल्ला करै छा बहिन, केला करै छा? निकाल निकाल, हम चलि एली। नहि के केला टेंशन लै छा? यहाँ चलि एलियै। कथी हम ओतै रहि जाउ? आँय काम नहि छलै ओतऽ। आ देखै छी चप्पल एगो किनते आँय गाय, कहने छै बोलो हमरा बाबू के, बोलो 8 बजे में, बोलो अथी दिअ के पैसा दिअ के है, कहै छै 3 दिन के बाद देबै तऽ चलतै। ओहने कर। ओहने कहली गा। तऽ कथी तऽ त कोन सा दैया के हत्ते नहीं निक नहीं निक बात सब कहने हमरा रहल लेकिन तब हम खिसियलियै एकरा। बेसी फटफट नहीं बाजू, बुझलियै कि ने? ए महारानी, हमरा जने बात कर ना, कथी कहली है? अरे भैया देखा ना भाभी कथी कहे से राखी केला भैया के बनबे से माले फेर कहले ना। हाँ हाँ बाबा साचो में कहल गया। अरे सर हमरा पर तोरा विश्वास नहीं होइ छौ। आ तू तू चुप। हाँ यार कहलिए कथू? हाँ तो कहलिए तो कथी है? तू जे मारो तो ऐसे ऐसे कभी तो हमरा समझले कथी? छोड़ दो ना भैया। छोड़ दे भाई एकरा, एकरा की बसा दे घर में। भागल याद, भागल याद। तू हमरा बन के, हमरा बन के, हैं कथी ला छोड़ दी? पब्लिक के दिन में भैया केला ना कर छो, हमरा नहीं निमन लगे आगो। चले तू टेंशन ले ले, पकड़ फोट कथी सब हो धरता। आ देखा कनिया, तोरा भाई नहीं छ, लेकिन ई बबनी जे रक्षाबंधन छै, ई के महत्व की छै जे तू की जाने गेल ह? हाँ एकरा दुनिया संसार के जम्मे ज्ञान खा है। जे किस्म के तू डरामा केने छलह गा, एकटा बहिन के की बुझाइ छै भाई के अछैते जे उ राखी नहीं बांध पाबै छै, तो तू की बुझबह के रहस्य? हो बाबा की बुझते ई? ए सार बेटी के भाई रहे तब ना एकरा माई के राखी बांधिला मामा ओतऽ से आयल छलै एकरा घर पर। ऐसा बात कही ना एकरा, सएह बात बुझ कही। गेली हमहूँ बाबा। आब दिमाग खुगला ने? हाँ। आय ई भूसा भरले हँ। सब ड्रामा लगा के रखने छलै। ना बाबा केला तो डटे छौ। देख तोरा पे कते प्रेम है एकरा, कते तोरा प्रति एकरा भावना है। हे माफ कर दू हमरा बौआ, हम नहीं बुझलिए ओते बात ते दुआरे। नहीं भाभी भ गेलै। हां हमर बनू आब ला। हां की बनू? हमरा की लागै छल भैया कि तू नहीं अबह ग। गे बहिन की कहै छौ तोर जखन जे याद आयल ने हमरा हम गाड़ियो नहीं पकड़ ली गा अब दौड़ते के दौड़ते आइ रे दूरे तरकते चलि एली गा। सच्ची में? हाँ बहिन गे तू खुश रहबे ना तो हमार लेली खुशी कतौ ना हमरा कोई कतौ करत हम पड़बे ओहि जाल में। तोरा राखी बांध रहा बहुते खुशी मिले है। आइयो नहीं बहिन गाय। आइ कली कथी नहीं तो देबही? आशीर्वाद दे दिया भ जेते। बाबा हो हाँ। दादा तो 1000 रुपया बहिन के। 1000? हाँ हम तो दऽ देबा। भऽ गेलै, आब हम जाइ छी खाना बनबऽ ताबे। हम हाथ बटा दे चल ना। जो दुनू के मिलके बना के जो यही डोला ले। जवाना ये ना राख ना। आ कन्या सुनाय पबनी तिहार के दिन दू चारिटा तरुआ उनटा दह। हाँ या उल्टा आबै छी। लेकिन बाबा तू जे समझ लगा तो कनी बोली ओकर नीचा भेले गा। आ दूर साल तू तो आँख मुइन में घरवाली पर विश्वास कर ले छा। आय हो जेकरा अपना घरवाली पर ध्यान नहीं रहे। आ एकटा चीज कह दे बाबा दाई जे छल तो तू तो कखन तो पीछा नहीं छोड़े छल ओकर। नहीं ऊ तो छेले नहीं। अपना बेर में ऊ तो छेले कहानी। आ तो ले ठीक है कुछो भी करते तो बात तो ऊ समझ गेले ने। हाँ, ले लेकिन छोड़। डरामा करते आज दिन से तो जुतिएबे। नहीं नहीं छोड़ दे छोड़ आ दे। पीत किस्म देख पूरा लहरा गेलिए एकरा।